नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सर्लाही में पाथर गिट्टी बालू लदने ट्रक ट्रैक्टर संचालन में रोक लगाओल गेल। 23 बूंदे नया प्रस्ताव दर्ता करौलक युवा सभासद गगन थापा। रेलवे के महाप्रबंधक भाड़ा के गुंडा सब पिटबौने कर्मचारी सभक आरोप। लड़ाकू वर्गीकरण भेल संपन्न, वर्गीकरण में पड़ल 5म डिवीजन के लड़ाकू सबके कार्ड वितरण। क्रिकेट संघक निर्वाचन पुस 3 में हैत। पूर्व पश्चिम लोक मार्ग अंतर्गत सर्लाहीक नवलपुर मलंगवा सड़क खंड में पत्थर गिट्टी तथा बालू लदने सवारी साधन संचालन में रोक लगाओल गेल अछि। पाथर गिट्टी तथा बालू लदने ट्रैक्टर ट्रक तथा टिपर गर्दा उड़ाबि रहल ओहि के लेल सड़क आसपासक जनजीवन में असर पहुंचल कहैत जिला प्रशासन कार्यालय तेहन सवारी साधन संचालन में रोक लगाव आइ सशस्त्र आ जनपद प्रहरी कार्यालय सबके पत्र पठा निर्देशन देने अछि। पत्थर गिट्टी लादि कऽ सवारी साधन गर्दा उड़ाबऽ के संगहि सड़क सेहो व्यापक मात्रा में तोड़फोड़ कर रहल उपराग बेर बेर आबऽ लगला बाद काल्हि से एहन सवारी साधन संचालन में पूर्णतः रोक लगाबऽ निर्देशन पत्र पठाओल गेल प्रमुख जिलाधिकारी सुन्दर राज आर्याल जानकारी देलनि। उत्तरी क्षेत्रक विभिन्न क्रशर उद्योग सब नवलपुर आ सदरमुकाम मलंगवा होइत भारत में सेहो बालू पाथर आ गिट्टी ढुवानी करैत आयल छल। नवलपुर मलंगवा सड़क जीर्ण भेलाक कारणे व्यापक रूप में गर्दा उड़ि रहल बताओल गेल अछि। वैदेशिक रोजगार के व्यवस्थित कर नेपाली कांग्रेसक युवा सभासद गगन थापा व्यवस्थापिका संसदक अर्थ आ सम्बन्ध समिति में 23 बुंदे नया प्रस्ताव दर्ता करौने अछि। वैदेशिक रोजगारी के मर्यादित आ व्यवस्थित कर दर्ता कराओल गेल प्रस्ताव पर उप समिति आइ से छलफल शुरू केने अछि। ओहि क्रम में समिति आइ श्रम मंत्रालय, वैदेशिक रोजगार प्रवर्धन विभाग आ रोजगार व्यवसायी महासंघक अधिकारी संग छलफल केने अछि। विदेश जायवाला कामदार के देल जायवाला दुख कष्ट घटाब तथा सीप देवा लगायतक विशेष समेटल गेल अछि। तहिना क भारतीय विमानस्थल से विदेश में पठाओल जायवाला गैर कानूनी धंधा अंत्य कर भारत संग कूटनीतिक वार्ता कर के लगायत विशेष समेटल गेल सभासद थापा जानकारी देलनि। विदेश में असमंजस में पड़ल कामदारक उद्धारक लेल आपतकालीन उद्धार कोष न्यूनतम पारिश्रमिक व्यवस्था कर लगायतक विशेष समेटल गेल अछि। संसदीय समिति एहि बारे सरोकार वाला संग व्यापक छलफल क निष्कर्ष में पहुंचल बतौने अछि। एहि बीच सरकार लेबनान, इजरायल आ जोर्डन में नेपाली महिला कामदार पठाब श्रम समझौता करबला अछि। समितिक बैसार में रोजगार प्रवर्धन केन्द्रक निर्देशक स्थानेश्वर देवकोटा इजरायल में महिला के लेल आकर्षक तलब सहित श्रम समझौता के प्रस्ताव आयल जानकारी देलनि। महीना के लेल 1100 अमेरिकी डॉलर तलब देल जायत इजरायल प्रस्ताव केने वो बतौलनि। समितिक बैसार में वैदेशिक रोजगार व्यवसाय महासंघक अध्यक्ष सोमलाल बटाजू, शैक्षिक परामर्शदाता संस्था आ ट्रैवल एजेंसी समेत वैदेशिक रोजगारी में कामदार पठाबऽ लगला सँ समस्या सृजना भेल बतौने छथि। सिन्धुली के कनपा 7 हरि ठाकुर विद्यालय हरिथुमका रहनिहार दादुरा के रोगी विद्यार्थी के इलाज कर आर्थिक समस्या भेल अछि। 30 गोटे विद्यार्थी घर में बैस कऽ दवाई प्रयोग कर रहल आ 11 गोटे जिला अस्पताल सिन्धुली में भर्ना भेल विद्यालय के प्रधानाध्यापक मदन विक्रम थापा जानकारी देलनि। विद्यार्थी के दादुरा के लक्षण देखा पड़ल आ इलाजक लेल आवश्यक दवाई अस्पताल में नहि भेल सिन्धुली के डॉक्टर प्रशांत शर्मा बतौलनि अछि। विद्यालय के अधिकांश विद्यार्थी अस्पताल में भर्ना भऽ रहल आ आइ दवाई सेहो महंगा भेला सँ इलाज में समस्या भेल प्रधानाध्यापक थापा बतौने अछि। जिला प्रशासन, जिला शिक्षा कार्यालय, कमलाबाई नगरपालिका के जानकारी करौला बादो अपने सब संबंधित निकाय नहि भेला सँ खाली हाथ घुरऽ पड़ल प्रधानाध्यापक थापा शिकायत व्यक्त कयलनि अछि। जिला रेड क्रॉस सिन्धुली नगद 2000 सहयोग कयने आ कमलाबाई नगरपालिका के प्रमुख भूपाल बराल 500 रुपया सहयोग कयला सँ ओ रकम सँ एक गोटे विद्यार्थी सेहो इलाज होबऽ नहि सकल थापा बतौने अछि। नेपाली सेना करीब 55 करोड़ रुपैया बराबर के दूध आ बिस्कुट बिना प्रतिस्पर्धा के उत्पादक संगे खरीद कर के प्रक्रिया अंतिम चरण में पहुंचने अछि। सार्वजनिक खरीद नियमावली से एकमात्र स्वदेशी उत्पादक भेला से बेसी में 15 लाख रुपैया धरि के माल वस्तु बिना प्रतिस्पर्धा के खरीद कर के व्यवस्था रहल में सेना 54 करोड़ 70 लाख 94,295 रुपैया के दूध आ एनर्जी बिस्कुट टेंडर के बिना सीधा खरीद कर लागल अछि। सेना रक्षा मंत्रालय मार्फत सार्वजनिक अनुगमन कार्यालय से राय सेहो ल चुकल अछि। मंत्रालय अधिकारी सेना के विषय भेला सँ सार्वजनिक अनुगमन कार्यालय संग राय मांग कर के औपचारिकता मात्रै निर्वाह केने बतौने अछि। कार्यालय से खरीद कर नहि मिलबाक राय दिलाक बाद रोक नहि सकबाक ओ अधिकारी बतौने छथि। अनुगमन कार्यालय आ मंत्रालय से स्वीकृत खरीद प्रस्ताव सैनिक मुख्यालय के खाद्य तथा परिवहन शाखा प्रधान सेनापति छत्रमान सिंह गुरूङ समक्ष पेश क चुकल अछि। सेना आ रक्षा अधिकारी सब एहि प्रवृत्ति के विपक्ष में भेलाक बादो एहि विषय में केओ चाँखि देखाबऽ नहि चाहने अछि। राजधानी के मनोहरा खोला क्षेत्र में देखल गेल बर्ड फ्लू नियंत्रण में आबि चुकल दावी कयल गेला बादो डर के कारणे भक्तपुर के 22 निजी विद्यालय 4 दिन के लेल बंद कयल गेल अछि। अभिभावक सब दबाव दिलाक बाद मध्यपुर, ठिमी, लोकंतली, कोटेश्वर, गट्ठाघर, बालकोट क्षेत्रक 22 निजी विद्यालय बंद कयल गेल अछि। बर्ड फ्लू के 3 किलोमीटर धरि संक्रमण पसर सकबाक भेला सँ अभिभावक सब विद्यालय बंद कर दबाव देने अछि। प्याप्सन भक्तपुर के अध्यक्ष भुवन लाल श्रेष्ठ बर्ड फ्लू अपन बेटा बेटी में लागत सकत कहैत अभिभावक सब दबाव में विद्यालय बंद कर पड़ल बतौने अछि। एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष सेना समायोजन प्रक्रिया में असंतुष्ट लड़ाकू सबके एकीकृत कर राष्ट्रिय भेला के गोप्य तैयारी केने अछि। समायोजन प्रक्रिया में असंतुष्ट भ स्वैच्छिक अवकाश में जाय के इच्छा जाहिर केने माओवादी के सब लड़ाकू सबके एकीकृत क क भेला कर के तैयारी में वैद्य पक्ष जुटल अछि। उपाध्यक्ष वैद्य पक्षधर भेला तैयार के लेल महासचिव राम बहादुर थापा बादल स्थायी समितिक सदस्य नेत्र विक्रम चंद के जिम्मेवारी देने बुझबा में आयल अछि। भेला के मिति स्थान के बारे में तय नहीं भ सकल केंद्रीय सदस्य महेंद्र प्रसाद पासवान जानकारी दिलनि। हुनक अनुसार समायोजन प्रक्रिया प्रति असंतुष्ट माओवादी लड़ाकू के कमांडर सबके मांग अनुसार भेला के तैयारी शुरू भेल अछि। प्रमुख 3 आ 4 राजनीतिक दल सब बीच कार्तिक 15 गते भेल 7 बुंदे सहमति अनुसार शुरू भेल पुनर्वर्गीकरण प्रक्रिया प्रति आपत्ति प्रकट करैत आयल असंतुष्ट माओवादी सबके भेला करऽ के योजना एहि सँ पहिने एक बेर रोका भ चुकल अछि। स्रोतक अनुसार महासचिव बादल स्थायी समिति सदस्य चंद के उपस्थिति में बीतल 4 आ 5 गते अगहन में बुटवल में भेला कर संपूर्ण तैयारी पूरा भेलाक बादो अंतिम समय में आबि कऽ भेला स्थगित कयल गेल छलैक। वैद्य निकट एक पोलिट ब्यूरो सदस्य के अनुसार लड़ाकू पुनर्वर्गीकरण प्रक्रिया समाप्त भेला सँ असंतुष्ट रहल लड़ाकू के कमांडर सबके सर सल्लाह क पुनः भेला करऽ के तैयारी कयल गेल अछि। नेपालक एकमात्र ऐतिहासिक धरोहर नेपाल रेलवे के कर्मचारी सब ऊपर रेलवे के महाप्रबंधक सुरेश प्रसाद यादव भाड़ा के गुंडा लगा कर गाड़ी बेइज्जत करऽ के संगे पीटपाट करबौने मधेसी श्रमिक फ्रम नेपाल रेलवे इकाई समिति जनकपुर आरोप लगौलक अछि। समिति आ नेपाल यातायात मजदूर संघ द्वारा आइ जारी संयुक्त विज्ञप्ति में काल्हि साँझ बिना कोनो जानकारी देने रेलवे महाप्रबंधक यादव बाहर के 10-12 गोटे के आनि कऽ कार्यालय के ताला तोड़ने आ रेलवे के दर्ता चलानी किताब लगेल जनाओल गेल अछि। विज्ञप्ति में महाप्रबंधक यादव बीतल 5 महीना सँ दैनिक एक समय मात्र रेलवे सेवा संचालन कर सकल आरोप लगाओल गेल अछि। तहिना बीतल माघ महीना में रेलवे मरम्मत सुधारक लेल मंत्रालय सँ 3 करोड़ 93 लाख रुपैया निकासा होइतो ओ रकम के पारदर्शिता नहि क अनियमितता केने आ रेलवे के धाराशाही बनाबऽ के काज रेल बंद कराबऽ के अवस्था में पहुंचौने आरोप सेहो लगाओल गेल अछि। तहिना मंत्रालय सँ भेल आदेश विपरीत कंपनी के आर्थिक भार थपे जका गोप्य रूप में कर्मचारी भर्ना करऽ लगला सँ रोकल लेल किछु दिन आगू स्थानीय प्रशासन के जानकारी करा कऽ रेलवे यूनियन के पदाधिकारी तथा कर्मचारी सब महाप्रबंधक के कार्यकक्ष में तालाबंदी केने विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। समायोजन पुनर्स्थापन आ स्वैच्छिक अवकाश में चुनावला माओवादी लड़ाकू के वर्गीकरण प्रक्रिया सम्पन्न भेल अछि। लड़ाकू के मुख्य शिविर में मंगल दिन वर्गीकरण सम्पन्न भेल छल त कैलाली के तालबंदी स्थित 7म शिविर में बीतल साँझ वर्गीकरण सम्पन्न भेल। ओहि ठामक सर्वेक्षण टोली के प्रमुख विशेष समिति माथत के सचिवालय सदस्य गोपाल सिंह बोहरा जानकारी दिलनि। वर्गीकरण प्रक्रिया में जम्मा 16,931 लड़ाकू सहभागी भेल सचिवालय संयोजक बालानंद शर्मा जानकारी दिलनि। अनमिन से प्रमाणित लड़ाकू के संख्या 19,602 छल। एहि हिसाब से 2,671 लड़ाकू वर्गीकरण प्रक्रिया में अनुपस्थित भेल छल। सचिवालय सदस्य दीपक प्रसाद भट्ट के अनुसार लड़ाकू के व्यक्तिगत विवरण भर के क्रम में इंटरनेट सुस्त भेला सँ कतेको लड़ाकू के 2 बेर धरि दर्ता भेल होब सकबाक बताओल गेल अछि। सब शिविर में एहन दोहरा दर्ता 30-40 के हाराहारी में देखल गेल अछि। काठमाडौँ घुरला बादो दोहरा दर्ता के घटौला बाद मात्र वास्तविकता विवरण आओत। ओ कहलनि जे चितवन में दर्ता लड़ाकू रोल्पा में जा वर्गीकरण में सहभागी भेल होब सकैत अछि। यह कारण सबसँ अखन वास्तविक संख्या कहनाइ सही नहि हैत। श्रोताक अनुसार काठमाडौँ में फेर से जाँच कयला पर करीब 3,000 के हाराहारी में लड़ाकू अनुपस्थिति देखल गेल अनुमान कयल गेल अछि। बंद रहल फैक्ट्री संचालन कर कर्मचारी सबके बाकी बक्यौता रहल दरमाहा देव के सहित के मांग करे जनकपुर चुरट कारखाना के मजदूर सब आंदोलित भेल छल। फैक्ट्री के संपूर्ण मजदूर संगठन सब एकजुट भ एकटा संयुक्त संघर्ष समिति बनाकर आंदोलित भेल छल। आंदोलन के पहिल चरण में जिला प्रशासन मार्फत नेपाल सरकार आ उद्योग मंत्रालय के ज्ञापन पत्र बुझबैत बंद रहल कारखाना संचालन कर के अल्टीमेटम देने मजदूर सब दोसर चरण में किछु दिन से जिला प्रशासन कार्यालय में धरना दैत आबि रहल अछि। धरना देव के क्रम में काल्हि 3 घंटा धरना देने मजदूर सब आइ धरना द रहल समय धनुषाक प्रमुख जिला अधिकारी वीरेंद्र कुमार यादव कारखाना संचालन संबंध में अपने उद्योग सचिव उमाकांत झा संग बातचीत कयने आ एहि महीना भीतर कारखाना संचालन हैत आश्वासन देने छल। आश्वासन पौलाक बाद मजदूर सब आजुक धरना स्थगित कयने छल। आगामी कार्यक्रम सब अघन 18 गते घोषणा करब धरना में संलग्न मजदूर सब बतौने अछि। वर्गीकरण में पड़ल 5 डिवीजन दहवन रोल्पा के लड़ाकू सबके आइ सँ कार्ड वितरण शुरू कयल गेल अछि। लगातारक लोड शेडिंग आ ईमेल इंटरनेट में समस्या आला सँ वर्गीकरण सम्पन्न भेल 4 दिन मात्र कार्ड वितरण कर शुरू भेल अछि। मिनिस्टर कार्ड छपाई भेला बाद 5म डिवीजन दहवन के डिवीजन सह कमांडर राजबहादुर बूढ़ा अविनाश के हस्तांतरण कयल गेल सर्वेक्षण टोली के सूचना अधिकृत जीवन रावत बतौने अछि। 1,284 गोटे समायोजन के लेल आ 944 गोटे स्वैच्छिक अवकाश के लेल हरियर कार्ड डिवीजन सह कमांडर अविनाश के हस्तांतरण कयल गेल रावत बतौलनि। 5 डिवीजन में विशेष समिति सचिवालय सदस्य एवं सशस्त्र प्रहरी के डीआईजी सिंह बहादुर श्रेष्ठ नेतृत्व में 24 गोटे के टोली दहवन पहुंचल छल। सर्वेक्षण टोली डिवीजन मुख्यालय के कार्ड हस्तांतरण करितो डिवीजन सह कमांडर अविनाश आइए 4टा सहायक शिविर के ब्रिगेड कमांडर मार्फत लड़ाकू सबके वितरण कयने अछि। 5म डिवीजन दहवन रोल्पा में 2,438 गोटे लड़ाकू सबके अनमीन प्रमाणित करितो 2,228 गोटे मात्रै पुनर्वर्गीकरण में सहभागी भेल छल। 5म डिवीजन दहवन अंतर्गत ज्वारी स्मृति ब्रिगेड गौरी गाउँ तिला, सुनील स्मृति ब्रिगेड दहवन, मंगलसेन स्मृति ब्रिगेड मसिना उघा, दीर्घ स्मृति ब्रिगेड संग्राम दाङ रहल छल। व्यवस्थापिका संसद के लेखा समिति नेपाल वायु सेवा निगम के सामान चोरी के घटना बारे छानबीन क दोषी के कार्रवाई कर सरकार के निर्देशन देलक अछि। पार्किंग कयल गेल स्थान सँ निगम के सामान चोरी भेल घटना प्रति समिति गंभीर चाँकि देखौलक अछि। ओ घटना बारे पर्यटन मंत्री लोकेन्द्र बिष्ट सहित निगमक पदाधिकारी सब संग समिति आइ जानकारी लेलक अछि। सामान चोरी के कारण निगम के नियमित उड़ान समेत प्रभावित भेल आ ओहि कारण निगम के करोड़ों रुपैया के घाटा लागल बताओल गेल अछि। बेर बेर निगम के सामान चोरी भेल अछि। निगम के प्लाई अवे किट पहिया सहितक सामग्री पार्किंग कयल गेल स्थान सँ हेरायल छल। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। सरलाही में पाथर गिट्टी बालू लदने ट्रक ट्रैक्टर संचालन में रोक लगाओल गेल। 23 बुंदे नया प्रस्ताव दर्ता करौलक युवा सभासद गगन थापा। रेलवे के महाप्रबंधक भाड़ा के गुंडा सब पिटबौने कर्मचारी सभक आरोप। लड़ाकू वर्गीकरण भेल संपन्न। वर्गीकरण में पड़ल 5 डिवीजन के लड़ाकू सबके कार्ड वितरण। क्रिकेट संघक निर्वाचन पुष 3 में हैत। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन विदा चाहब। ताधरि लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? कर सुनू आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा की अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा की अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।